देखियौ ई गुजरात बलसार बीच छियै, आयल छियै हम तीथल में। गुजरात बलसार बीच कहै छै। समुद्रके पानि थोड़े लहर कम छै, बहुत ज्यादा तूफान नहि छै, आइ शान्त छै। हम पानिके तरफ नहि जा रहल छी, दूरेसँ वीडियो लै छियै, एहि दुआरे जे हमरा कनि पानिसँ कनि डर रहैए। पानिसँ हम दूरे रहै छी, हम बच्चो सबके नहि जाय दै छियै ज्यादा पानिके पास। तऽ लहर ओना ओतेक ज्यादा नहि छै, नॉर्मल छै। सब अपन अपन परिवारके लऽ कऽ जे छै से घुमय लए अबै छै एहिठाम। गुजरात बलसारके छियै। हमहूँ बच्चा सबके लऽ कऽ एलियै हन, सब मस्ती कऽ रहल छै, लेकिन पानिमे हम नहि जाय दै छियै ज्यादा बच्चाके, किया तऽ बारिश सबके टाइममे कनि समुद्र सबके किनारेसँ दूरे रही तऽ ज्यादा बढ़िआँ छै। देखियौ लहर जे छै से आबि रहल छै पानिमे, बहुत नॉर्मल सा छै, बहुत ज्यादा तूफान नहि छै पानिके। सब बच्चा मस्ती कऽ रहल छै। अंधेरा भऽ गेल छै शामके टाइम, तऽ सब अपना अपना परिवारके लऽ कऽ, फैमिलीके लऽ कऽ आबै छै तीथलमे, गुजरात बलसाल तीथल बीच परमे। बढ़िआँ मजा आबै छै, लोक एतऽ घुमै लए आबै छै। तऽ एम्हर केओ आसपासमे केओ गोटा रहै छी तऽ घुमि सकै छी गुजरात बलसाल तीथल बीचमे। बढ़िआँ रहै छै, ठण्डा ठण्डा मौसम रहै छै। शामके टाइम ज्यादा बढ़िआँ रहै छै, ओना सुबह सुबह वॉक करै लए लोक एहिठाम सेहो आबै छै, तऽ बहुत बढ़िआँ रहै छै। देखियौ पानिके लहर जे छै से बहुत तेज नहि छै, नॉर्मल छै। ठीक छै तऽ बाय बाय, जय मिथिला, जय मैथिली।